अखनी दशहरा के दीपावली के मानि लिअ मेन पावनमे ऑफर चलि रहल छै आ हमरो आरके जे छै से अहाँके मैडमके माध्यमसँ हँ हँ अहाँ आरके कम पैसामे बढ़िआँ काम मिलतै। और पूछि लियौ, अहाँके विश्वास नहि हैत अगर आइ काल्हि एजेंट आर पर विश्वास नहि होइ छै, पूछि लियौ दू चारि गोरा हँ, से, चारि गोरा से दू चारि पुछियो गाममे सकै पूछि छियै। लियौ जे मतलब रामदुलारी मैडम केना पठबै छै। आइ तक कोइ घुरि कऽ नहि एलै, हम जकरा पठेलियै आ घुरि कऽ नहि एलै। आ 50 से ऊपर तलब रहै छै हमरामे, 50 50 से ऊपर तलब रहतै, ऊपर रहत। आ देखियौ ने अखनी रूपेश कुमार एही गाँव के यऽ, ए रूपेश फूकन कुमार बाबा के यहाँ लड़का। हँ, फूकन बाबा, ओहो बेरोजगारे छै। ओहो जे छै से मलेशिया के लेल ओकरो भए एंट्री गेल। करबेलकै यऽ। हँ हँ जी, 10 अहाँ हजार सब टका दुनू भैयारिये छियै, काका के बेटा सब छियै? नहि, दुनू भैयारिये छियै। भैयारिये छियै तऽ चलि ने जाउ। तऽ कमतीमे अहाँके नहि बेसी तऽ 60 अथी के 60 हजार से शुरू होइ छै, 50 से तऽ शुरू होइ छै। ककरो 60मे करलू, ककरो 80 कए देलू। आ एखनुका जे छै ऑफरमे से 85 हजार, 85 हजार बुझै छै ने, 85 हजार तलब छै सबके। आब बुझियौ। तऽ हेतै। अखनी ऑफर दुई छै लाख तऽ एलै अखनी महीनाके घर। एलै। 2 लाख एना एलै। एना करऽ ने तऽ दुनू गोरा चलब मलेशिया छै ने, मलेशिया मे बढ़िया छै कमाइ, हेबो कमाइ, काम हवो नीक पानी छै। बढ़िया आ छै। काम कोन छै सेहो तनिक कम लए के हँ सिखाइए। तऽ आब अपन नाम कही। हँ, काम कोन करऽ पड़तै से कहू। काम फ्रूटी आरू रहै छै ने, फ्रूट आरू से सब पैक करबै, बस भए गेलै। एकदम हल्का AC मे काम। बैठ कऽ। पैकिंग वाला काम। एसी में बैठ कऽ कोनो काम नहि करऽ पड़त अहाँके दिन भरि आ 4 घंटा ओवर टाइम छै। ले लिखू। की नाम भेलै अपन? लुटन दास। लूटन दास। पिताजी का? छुटन दास। छुटन दास। अच्छा, मलेशिया जेबै अहाँके? हँ, मलेशिया जेबै। लिअ, एहिमे जे छै से अहाँके फी जमा करऽ पड़तै। अखनी 25,000 जमा करतै ऑफरके पकड़ैके लेल। हँ, ऑफर के 25,000। जी जी जी। सब चीज था से कहि तऽ 25,000 जे एंट्री फीस जमा कए देबै तऽ हम ओहि जे छै से ऑफर पकड़ा जेतै, अहाँके सारा चीज बढ़िआँ रहतै। अपने जेबै ने? हँ। अच्छा, लिअ, नाम कहियौ तऽ। कथी नाम छै? नाम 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 भेल? नाम कौन नाम कह ने। पीताम्बर मुखिया। ओ, पीताम्बर मुखिया जी। ये भए ठीक। पिताके नाम की पिता तऽ भेलै? एके भेलै, दुनू भैयारी छै। हँ, छूटन दास। मलेशिया जेबै अहाँ दुनू भाई के एके ठाम भेजबै? वएह काममे पठा देबै। एकेठाम। एके जगह रहबै। हेतै। आ हेतै। ओहिमे छै ने अखनी ऑफर ये छै ने, वएहमे पठा देबै। एना करू ने सर, अहाँके ओ के जे अथी आर छै, नंबर लए दए दिअ। आब साँझमे छै ने तऽ जोगाड़ करै छी हमरा नंबर पैसाके। दए दियौ। तकर बाद छै अहाँके से ओतऽ ऑफिसमे नंबर तऽ दए देबै, लेकिन ऑफर पकड़ै हँ, के तऽ लेल अहाँके कुछो जमा करऽ पड़तै। अखन तऽ नहि छै आब। अकाउंट नंबर यऽ? हँ, अकाउंट नंबर छै। हँ, अकाउंट नंबर। बोलू तऽ। ऑनलाइन पेमेंट कऽ सकै छी, कोनो दिक्कत नहि हँ, छै। अकाउंट नंबर दए। लिखू, नंबर लिखू, 74 74 84 84 81 81 63 63 88। 88। 50,000 रुपया हालि दियौ ने तऽ मानि लिअ ऑफर चलो, पकड़ा दुई जेतै। गोरा मिल के 50,000 हाल दे देखिए। हेल्प हेल्प हेल्प। एहन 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 ऑफर नहीं आयत, बुझलिए ने? ओ, हमहूँ चेक कऽ लै छियै। देखियौ क्या। लिअ लिअ लिअ, चलि एलै, चलि लिअ। एलै। लिअ, आब ऑफर अहाँके ये पकड़ा अहाँ टेंशन नहीं लिअ, अहाँ 10 दिन के भीतर में अहाँ सब चलि जेबै। हेतै। ओना सर घुरि लिअ तऽ फेर अहाँके फेसो तेसो अथी रहै, घुरि लिअ, फोटो लए लै छी। अच्छा, एकर लिअ ने तऽ। लिअ लिअ, कोनो बात नहि। मैडम के नहि, हमर लिअ ने, हम हरदम आबै ठीक जाइत रहब। हेतै सर, लिअ। ठीक छै। हेतै, लिअ, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। मेडिकल करे ला बोला लाब, हम फोन कए हेतै कऽ। सर। अरे बुआ। हाँ। अरे अरे बाप रे, अरे एकटा मैडम के देखली रे, एकटा लड़की का। केहन रहे हो? हाँ। गोरे गोरे उ एजेंट लग? हाँ, एजेंट छियै। हाँ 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 हाँ। हेगो बाप, जुलुम कर देलको हमरा। केना? की भेलो? ए मैडम। गर्मो बहुते भए गेलैए। तीन गो तऽ पकड़ा गेलै। हँ हँ, पकड़ा गेलै की? आब ऑफिस, आब मन हमर कनि हल्लुक भेल। हँ। हेगो, अखनी हाथे हाथ हमर कहलकै तोहर बेटा के, छोटका बेटा के, जेठका बेटा के बारे में तोरा मालूम छौ? हाँ हाँ। हमर बेटा खटार खाइत रहल छै आ छोटका बेटा छै तऽ ओकरो बारे में कहलियै, कहलकै ओकरा पठा देबो सब चीज। बाबू, हाथे हाथ 10 रुपया, 10,000 रुपया देलियै है। कहलकै ओकरा सब चीज ठीक कए देबो, तोरा सब चीज ठीक कए के राख। हेगो भैया, 50,000 रुपया तऽ पहिले हमर ठकि लेलकै तोरे। भैया। यहाँ तऽ हमरो तऽ पता जाटे कोन तोरे लड़का। भैया। अखन वो नहि गेलक। ओकरा पकड़ न गो। चल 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 चल। चल चल। पकड़ ओकरा, पकड़ पकड़। एकटा और रास्तामे कतौ भए जेतै, भए जेतै। आब चलू, हेतै तऽ हेतै ने। छै अगाड़ीमे देखलियै ने, ई सब अगर अहाँके टोकि देलकै तब ओकरा लए जाइके छै, नहि तऽ ओना नहि जाइके छै। अच्छा। बुझलियै? बेसी लोभो कहै छै हँ नहि हँ करबै। बेसी चलू। लोभो नहि होना चाही। देखै छी, चलू। कोना गेलै हो, कोना गेलै, कोना गेलै हो, देखो। मैडम। हँ। दूटा लड़का देखै छियै ओतऽ छै ई सब बोलेतै तबे जे छै से जेबै ओतऽ। एहिमे छै की रे कते नीक डांस के छै रे देख ने हे सर कहै कि मैडम रे मैडम मैडम जी मैडम। हाँ हाँ बोलू। आर के कतऽ घुमै छियै? लागै छै एकटा अहाँ सब इएह घर छै की अपन? जी जी आबियो ने आते आबियो ने छाया में आबियो ने। चलू एकटा अथी करिए। अरे सर अरे पार्टनर तू मैडम कनी अब बैठी सर डायरेक्ट वाला कुर्सी छै डायरेक्ट वाला। ई डायरेक्ट वाला छै? हाँ, डायरेक्ट वाला छै। चलू चलू ठीक छै, अहाँ लोग बेसी कला बैठबै तऽ नहि, जल्दी जल्दी एकटा बात एलियै अहाँ सबसँ बुझेलक। अब कुछ नहीं एगो कि 15-20 गो। हाँ तऽ काम कोन करै छियै अहाँ अहाँ सब? सब कोन काज करै छी? हमरा के बेरोजगार छियै, मैडम पढ़ि लिख के हमर पार्टनर। हाँ दुनू आदमी पार्टनर छियै। पार्टनर छियै? हाँ पार्टनर आ छियै। बेरोजगार छियै? बेरोजगार छियै। एतना की करै छियै, बकरी चरबै छियै? नहीं टाइम खा पास पी के एलियै ऑनलाइन देखै छलियै हम लोग के। विदेश तिदेश जायके प्लान यऽ कि नहि? पार्टनर ई तो मोनो गप कहि देलकै रे विदेश। हाँ हम विदेश पठबै छियै से था ने। नमस्कार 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 मैडम। नमस्कार नमस्कार। ई राम दुलारी मैडम छथिन एहि एरिया में सबसे नामी गामी एजेंट। हाँ इनकर काम छै जे बेरोजगार युवक सब जे गांव में छै, जहाँ से देखै छियै अखनी एना के ऑनलाइन गेम खेलै छियै, कुछो करै छियै, टाइम पास करै छियै, ई टाइम पास नहि करू, विदेश में जाकर अच्छा खासा रुपया कमाओ। मैडम के माध्यम से अहाँके बढ़िया जगह भेजते, मलेशिया, कुवैत, बहराइन, जतऽ जाय ले चाहै छियै अहाँ सब। हम सऊदी जेबै। सऊदी जेबै? हाँ हम सऊदी जेबै, ओतऽ रौदी नहि होइ छै। अखनी जे चश्मा लगबै छियै 100 टका वाला, अगर जेबै ओतऽ तऽ 1000 रुपया वाला लगेबै अहाँ सब। अरे तेरी माँ। तन मैडम जी की सब करऽ पड़तै? किछो नहि करऽ पड़तै, नाम टिपा दियौ। हाँ अथी एमे नाम हमरा टिपला। रजिस्टर में अपने के नाम हाँ, नाम लिखबऽ लिखा पड़तै, एंट्री फीस जमा करऽ पड़तै। किया अखनी जे छै से दशहरा के ऑफर चल रहल ऑफर छै। ये छै अखनी। जे विदेश के जाय के लागी अहाँ के 5 लाख रुपया लागि रहल छै, ठीक छै। अखनी अहाँ के 2.5 लाख लगत। 2.5 लाख। अरे ई बाप ऑफर छै, सीमित ऑफर छै। ई तो सोने में सुगंध भए गेलै। हाँ, हाँ, बाप बुझे वाला आदमी छै अहाँ, बहुत बुधियार आ आदमी। तऽ सुनू, अहाँ बड़ अखनी नाम ताम लिखा देबै तऽ बड़ अहाँके लागत तऽ 10 दिन के भीतर हम उड़ा देब। काल्हि- हम ना उड़ा देबै, एक गप बोलबै तऽ मरे। मतलब एजेंट के कहै छथिन मैडम के हेबे करै छियै ना, उड़िए के ना जेबै विदेश। ओ सिटी एना के हवाई जहाज से पहुंचा दे। हवाई जहाज से हमरा भेलै जे हमरे उड़ा देतै। नहीं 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 अहाँके काल्हि ना परसू अथी मेडिकल करै लए हम बोलाय छी, काल्हि ना परसू। हम दुनू गोटे के सही कहऽ चाहब, दुनू गोटे जाय ले चाहै छी विदेश? देख पार्टनर हम तऽ कम बुझै छी, तू कहि रे। ठीके छै पार्टनर। विदेश हम पठा दै छी अहाँ 1 सऊदी लाख रुपया अरब महीना। ठीक छै। 1 लाख टका महीना महीना। कमेबै, अहाँके बाल बच्चा खुशहाल भऽ जेतै, बढ़िया मकान बनेबै, बढ़िया आइस के जिंदगी काटबै गाँव में। हाँ। कुछे दिन न कष्ट माय हेतै, बाबू सुखी से रहत। सुखी से रहतै। पार्टनर यस हाँ चलू। यस सर नाम लिखू हमरा पार्टनर के। हाँ तऽ ऑफर छियै आ नाम जखनी हम रजिस्टर पे ऐड करबै अच्छा। तऽ अपने सबके कुछ फी जमा करऽ पड़लै। पैसा तैसा कनि जमा कर। हाँ जमा करऽ पड़लै। दै ने रे पैसा तू अपन दै ना, हम तऽ काल्हि एबै तऽ देबै, हमरा संग छै। आ ओकरा साथे अहीं दुनू गोरा हाँ, मिलके आ दए जाओ दियौ ना। पार्टनर हम दऽ देब दुनू आदमी। ओ सर अपन नाम कहियौ तऽ, अपन की नाम भेलै? पवन कुमार। अच्छा पवन कुमार जी, बड़ा नाम सुनल। पवन कुमार। आ पिता के नाम भए गेलै सुमन कुमार। ठीक छै। अच्छा अपने के गाँव तऽ इएह भेलै? आ गाँव हमर नहि भेलै तऽ तोहर भेलै? नहि नहि लिखऽ पड़ै छै गाँव झझरी। चलू अच्छा फी जमा कऽ दियौ तऽ दुनू गोरा एके ठीन जमा करबै। हाँ नाम कहाँ लिखलियै? हँ अपन नाम कहियौ। हमर नाम तोता रह। कते दूर के रहते नहीं के रहते। पकड़ पकड़। पकड़ा